जायब एकटा फोन खरीदै लए, कोनो नॉर्मल सन फोन। अहिना जेबै आइ। बहुत आदमी जिममे पुछबो केला जे अहिना जेबै? हम कहलियै हँ, अहिना जेबै। कोनो बेजाय लगै छियै अहिना? आब हम एकटा राखऽ चाहै छी लऽ कऽ। हमरा बहुत बढ़िआँ ई फोन बुझा रहल अइ। हिनका लगेलियै यए फोन लै लए एहि दुआरे, ई नया दुकान खुलला आओर जे रहिकामे है से परिचिते है। पहिले हमसब वर्कआउट संगे करै छलहुँ हेँ 2017, 18, 19, 3 साल। 3 साल। ओकर बाद आइ हिनका लग हम बहुत हेवी मोबाइल लेबै एलहुँ हेँ। हेवी मोबाइल है नोकिया क्लासिक 105 क्लासिक। ई मोबाइलके मतलब हम इएह मोबाइल आब राखब, कियाकि हम देखलियै जे बढ़िआँ मोबाइल राखै छी तऽ लोकसब कहैए जे बड़ी हेवी मोबाइल रखने छी, ई रखने छी, ओ रखने छी। होइए ने? आब ई आब एही पर जीवन चलतै। छोटकी मोबाइल एहिसँ कारबार चलबैके छै, बड़का नहि, एहिसँ काज चलबैके छै। आओ आओ आओ। है 18 का फोटो है ना? 2018 के फोटो देखियो। भैया, 2018 के फोटो बादशाह भाई हैं। अरे तोरी, कतना ज्यादा फोटो जोगा के रखने छी। बहुते। हैया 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 हैया, 2018 के फोटो देखियो। बादशाह आब भाई आब साहब। अहाँके इहो नहि चिन्हेता आ हम तऽ एकदमे नहि चिन्हायब। हम तऽ पूरा बदलि गेलियै। बहुत पतले पतले थे हम लोग, है ना? एहि दुआरे आब देखियौ कते नीक लागै छै। एहिमे फोटो बढ़िआँ हेतै। साइड पोज मे फोटो लेबै, देखै छियै, एकदम लागै छै जे हँ, फोटो छै। तो मतलब हाथे में क्या हो जाएगा तो क्या? हाथे मे एना केना हो गप करबै, देखबो नहि करतै, झपा जेतै। ई फोन एकटा लैके छै। ई फोन क्या करना क्या है? करना है? अब यही फोन लेके मार्केट में चलना है, यही फोन से काम होगा। देखियो भैया, ये ऑटोमेटिक इंग्लिश हिंदी इंग्लिश कऽ लै छी। ओके। बहुत ही इज्जतदार खानदान लिए, बहुत ही इज्जतदार खानदान लिए ये, ठीक है, हमारे बहुत प्रणब ई भैया। फोन शुरू में जहन हम सब अहाँके तऽ हम नहि, पप्पा सब 2006-7 में सिम राखने, इएह फोन चलै छलै, 11 10 आ 1100। 11 10 11। 2006-7 में हमरा लग मोबाइल आयल 2011 में। 2011 से हम नंबर यूज करै छी। ई फोन का हल्का में नहीं लीजिए, बहुत भारी फोन है, उठ नहीं रहा है। बहुत ही इज्जतदार खानदान लिए। तऽ आब अहाँ सब कमेंट में बतायब जे हमर ई नया फोन, नोकिया के करोड़ों के फोन केहन लागल अहाँ सबके।